नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अहाँ सबके बता दी, हमरा मधुबनी मे, मधुबनी जिला जे शांत जिला, सबसँ शांत जिला मे आबै छलै, जे आब मधुबनी जिला मे आबै वाला दिन मे क्राइम पर क्राइम भऽ रहल छै। आबे वाला समय मे एक पर एक घटना घटि रहल छै। अहाँ सबके बता दी जे लोखी प्रखंड के अंधरामठ थाना के अंतर्गत एक बहुत बड़का जे घटना हमरा सबके सामने आयल है, जे घटना जे एकटा बता दी जे ई एक युवती के सब हमरा सबके भेटल है, जे सब अभी पोस्टमार्टम में आयल है, जे 28 वर्षीय युवती जेकरा बुरी तरह से जला चुकल है। जलावे चुकल के बाद ओकरा बॉडी के जे है फेंक देल जाइ छै। कहीं ना कहीं पोस्टमार्टम में आयल छी और कहीं ना कहीं जानकारी के पुष्टि करब। कहीं ना कहीं बात छै जे पूरी तरह से अहाँ सबके बीच राखब और एतऽ के विशेषता विस्तार से एतऽ से जानकारी लै छी। पानी में लाश मिला, ग्रामीण द्वारा सूचना मिला, थाना प्रभारी को सूचना मिला। थाना प्रभारी लोग आए, है, महिला है कि पुरुष है, कब से है उसको नहीं। घटना कहाँ पे हुई है? माथुर गोट। माथौर गोट, ठीक। कहाँ पे हुई घटना? घटना कहाँ हुआ तो एक नहीं, नहीं, लाश जो मिला नदी में मिला। कहाँ पे? माथुर गोट। कौन से थाना से? आंध्रा, आंध्रा मठ। अंडरा मठ। कितने बजे करीब में आप लोग को जानकारी मिली है? 11 बजे, 11 बजे करीब में। क्या नाम हुआ आप? कुछ पता चला कि कितने मेरा नाम दिनों का भूमि होगा? चौपाल। भूमि चौपाल। लाश की कोई पहचान हुई अभी तक कहीं अभी से कोई? तक कोई पहचान अभी तक कोई पहचान नहीं हुई है।